गर्मी से बेहाल बनी, फुकत फुकत चोल गइल भूल राजा जी। जल्दी भेज दा कुरियर से डरमी कुल राजा जी, डरमी कुल राजा जी, डरमी कुल सैया जी। गे माय गे माय, कते नीक लगै छै। हाँ, पानि हाँ, जे देह हाँ, पर गिरे। आह! बुझक बुझक बुझक। ई भैंसुर जी। बुझक। हया भैंसुर किया मुँह घुमा लेलखिन हँ निमा है? बुझक, ई तऽ मंगरुआ के बहुत है आ मंगरुआ हमरा से तऽ बहुते जूनियर है आ मतलब ई ई तऽ हमरा भावो लगतै आ केहन है मौगी बुझक, साड़ियो ने माथा पर में रखने छै आ ओनाहिते छै। ई मुँह झेप कऽ निकलल जाय। कतऽ जाय जाय छथिन? आय, हमरा से मुंह घुमा कऽ? अरे एखन पानी तऽ इंसान के शरीर पर अमृत के काम करे छै। हम जे एना भीजै छी तऽ बड़ा नीक लगै है, ठंडा ठंडा कुल कुल। आय हाय हाय, मन तऽ करे अहिना भीजैत रहती। कहलियै कनिया, तू गाँव के पुतहु छहक, बेटी नहि आ मतलब पुतहु के संस्कार में रहबाक चाही, बुझलहक? तऽ कनि देख कऽ चलबहक तऽ निमन रहतौ, कियाकि इएह रास्ता से ससुरो जाइ छै, भैंसुरो जाइ छै आ हमहूँ तऽ ओना भैंसुरे लगबह आ बेर बेर तू हमरे से जे छै। भैंसुर लगथिन लेकिन अपन थोड़े दर दियाद के छथिन आ तब जाके अपन बन के कोशिश करथिन। ही चाहथिन कि हिनका डर से हम नहत के घोघतनी सेहो होतै। नहत के घोघ तानि कऽ मुंह के सरा लेबै तऽ फेर दोसर कोई केना तकतै? आ, घर जाइके छै हमरा, ससुरारि जाइके है। एह, गे माय, लुची गे लऽ कऽ माय। लुची लऽ कऽ घर ससुरारि जाइके है। सीजनली फल लुच्ची छन हिनका हाथ में। लऽ लेत। भाईजी। लऽ लेत मौगी, लऽ लेत। भैंसुर जी। आइ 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 आइ। आइ कहाँ? आइ। ई नीक लगै छन कि भाबो के आगे नीक से तऽ हमरा नीचे कनिको नहि नीक लगैया। मतलब साड़ी अहाँ रखने नहि छी, ओनाहिते छी, हम केना तकियै? नहि नीक लगै छन? कहै छै परछाइयो से छुआइ छै भैंसुर। नहि तऽ हिनका नहि नीक लगै छन। एँ? तो एक काम करथिन, ई हमर साड़ी खोलथिन तऽ। हम साड़ी तोहर खोलबा? अरे दिमाग तिमाग तोहर खराब भऽ गेलो हन? अपन घरवाला के जाकर कहबो कि हम हे भगवान, हे भगवान! भले उम्र में बड़ छथिन लेकिन हिनकर दिमाग अभी बच्चा वाला छन। की? हमर कहा के मतलब डार में से साड़ी खोल के देह पर देथिन, हिनका बड़ा लाज लगै छन तऽ। डांर पर से साड़ी खोल कर देह पर दिए? हाँ। सही बात, पूरा देह उघारे है, नहीं नीक लगे है। हिनका एहि दुआरे कहै छी कियाकि हमर दुनू हाथ बिजी छै, एगो छै टोकना पकड़ने, एगो से हाथ हाथ उठाबो, हाथ उठाबो ने। लेथिन, खोलथिन तऽ। बुझक। अरे खोलथ ना। आ, रुको रुको ने। हाँ, वएह पकड़ के खींचो। आ, ले, खींच रहल छी। हाँ, खींचो। एकरा तब तकिए। खींचो। खींच खींच। अरे आ, हे भगवान! आय। आ साड़ी खोल देथिन। आय। हे भगवान, हो ना। ई हे भगवान! उल्टा घूमथिन। आय। उल्टा घूमो। हलो, सीधा घुमो। आय, ले तुम खुल गेल ले। हे भगवान! आ, आ, रुको तो ना, रुको तो ना। माथा पर रुको, एक सेकंड, एक सेकंड। हाँ, एक पूरा साड़ी खोल देलखिन। एक सेकंड रुको ने। फिर उल्टा घूमथिन। रुक तुम। उल्टा घूमो। सीधा होत। हे भगवान! कोन जाल में फंसा देलखिन? ले। बुझा साड़ी छोड़ देलखिन। छोड़ देलियन। अरे ई हमरे पेरहेथिन ना, छोड़ के देलखिन। बुझक, ई कोन कोन तू हमरा अथी में अरे! फंसा देलक? हम अपन हाथ से टोकना ऊपर उठबै छी, ई माथा पर दऽ दौथु। हे भगवान! तऽ तू अपने ने जखन पानि अनलहक तखन तोरा जे छै से साड़ी माथा पर रखबाक लाउ। चाही। हटो, लेबौ लेबौ। हे भगवान! भेलन। ई नौ हाथ के घोघ ने के कहलकै? आय हालो, घोघ हटा दे। कखनो तानि दौथ, कखनो हटा दौथ। आय। और ऊपर करथि। हले हलो, लो लो लो। हाँ, अब हम जाइ छियन। आय, जाइ छियन। कहाँ? तब हमें लीची के पोट छोड़ा के कहाँ खियलखिन? हाँ। लीची देखथुन कमे छै। हमरा सासुर में सब दिल्ली से अबै है एहि बेर। अच्छा। तऽ सरहोजनी साइर हाँ। आ बपसाइर सब भी है, यानी हमर ससुर के यानी कि साइर सब मिल साइर कऽ। सरहोजनी सबके ई लीची खियेथिन? तऽ हुनके दुआरे लऽ जाइ छै। कहलखिन पाहुन, अहाँके गाँव में लीची बड फड़ैया, तऽ लीची आम सब लऽ कऽ आयब, तऽ उएह सब लऽ कऽ हम सासुर जेबै आइ। अरे भाईजी, खियेथिन लीची, बढ़ जेतन हुनका। हँ, अच्छा, हिया हिया, दै छी दै छी दै छी दै छी दै छी। हाँ, तऽ नीक से छील कऽ आ मुंह में दऽ देथिन पोट। रुको रुको, ई जे छै से पूरा गड़बड़ा देथिन। आइ सबटा लीची हमर गिरल जाइया। लौथ लौथ एकरा। अरे! ई पोट छिल गेल। लेथुन, छिल छिल कऽ दियन। हाँ। दूगो दऽ दै छियन, अपन घर पर जाकऽ खेथिन गो। अरे न नहीं। लेथिन। रुको, ओना ओना छुआ देथिन। सारा करनामा कर के कहै छथिन छुआ जेतै। अच्छा ले लथ लथ। आ गेलन। केहन लगलन लीची? गुदगर छै लीची ने। हलो सैयो कहियो छील कऽ खुए नहि हेतन मंगरुआ हिनका कहियो। आय छोरा कहाँ रहै छै? सैया कहाँ रहै छन? की कहै छै हुनका बारे में पूछबे नहि करू तू। सैया कतऽ रहै छन? सिया छै खाली नाम के, नहि छै कोनो काम के। कतऽ रहै छन आइ काल्हि? आइ काल्हि रहतै कतऽ? सुनलियै बाहर रहै छै, कतऽ? हाँ वएह बौआ लए गेलै बाहर। कतऽ रहै छै? ओए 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 बाप के आलुआ 440 मारे न थुनिया पर बल छाड़ छाड़। हाय हाय हाय, हट हट हट। एको गोली लागि दैते तऽ ये मारा ये मारा ये मारा। हाय लाज शरम नहि होइ छौ, बेशरम छै। सही बात कहलहुँ। निर्लज्जा छै। एकदम निर्लज्जी छै। हाय हाय हाय, बाप रे बा, हे भगवान हे भगवान। देख देख आई नुआ राख। काका काका इम्हर आबो ने। एक्चुअली में बात ई छलै कि हम लीची लऽ कऽ जाइ छलियै, ई पानि लऽ कऽ अबै छलखिन। हम लीची लऽ कऽ जाइ छलियै, ई पानि लऽ कऽ अबै छलखिन। आ ई हमरा कहलखिन कि जे एना एना बात छै, 5 गो लीची हमरा खुआ देथुन। आब हम करू तऽ की करू, ताहि दुआरे हम जाल में फंसि गेलहुँ। बाप के आलुआ 440 मारे ना छुया पे। आय आय हाय घुर तखन। हाय हाय, बाप रे बाप, बाप रे बाप, फाटा धरती हम एहिमे समा जाए। हाय हाय, तोरा लाज शरम नहीं होता है? हमरा होई है। होई है। होई है। बाप के आलुआ होई है। ई के है तो के है तो भाव हो। हमहूँ सेहा कहलियै। आय आ तू केहन निर्लज्जी छ, केहन निर्लज्जी छ। ई भैंसुर हेतै, भैंसुर के परछाई से लोग जे छै से दूर भागै छै। सही बात। आय आ तखन तो ओकरा हाथ से लीची आ ई कोन दशा के? एक सेकेंड एक सेकेंड, कनी हटाउ तऽ। सही बात कहलकै काका, कहनाइ जाइ छै। हटू ने, पैर हाथ धो लै छी, हम छुआ गेलहुँ हम। देखा। पैर हाथ धो दिअ, पैर हाथ धो दिअ। हम कोन पानि लऽ कऽ नहेबै? रुको ने, ले काका ले। हाय, छुआ गेल छल। हाय। छुआ गेल छल। हाय। सब आदमी छुआ गेल छली। हाय, ले, हम किया ले, छुआ? जय हो हम भगवान। किया छुआएब? जय। हाय, हाय, चल, हाय, हम सब तऽ- खतम। आ, हे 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 हे। मारि देतै। हाय, टोकनी लिअ। मारि देतै। भाग एहिठाम। जाइ छी। भाग एहिठाम। जाइ छी। भाग। काका, ये, देख। चल। हिनका तऽ कुछ कहबे बेटा, ई तऽ हमरा पीछे लागल छथिन हाथ धो कऽ। अरे गर्मी के महीना छै, दोसर कल पर से पानी उठ के जाइ छलै आ सेहो पानी गिरवा देलखिन रास्ता में, हिनकर ठीक नहि होतन। तोरा हिनकर कीड़ा हाय, फड़तन, हिनकर हाय, कीड़ा फड़तन। हाय, हमरा अंगना में सुतले छोड़ि देलह। आय आ तखन तो निकलि गेली, एते तोरा देह में सखौत फूकने छ। निकालिए ना तऽ आय। हिनका बगल में जाके सुतियन। बहुत छिन हिनका। देखा, चल घर पर चला, घर पर चला। सबटा बात बेटा के कहबा, सबटा बात कहबा। हाँ बहुत जोर खोस। बाप रे बा, बाप रे बा, पूरा थका देलक, पूरा थका देलक। एक तऽ तकैत तकैत थाकि गेल छी, एहिठाम खसलहुँ तऽ थाकि गेल। जाइ छी आराम करब, आराम करब। बाप रे बाप, तते गर्मी छै, रौद छै, एकदम चंडाल जते रौद छै। पूरा ढाल हमरा उदलि गेल पिट्ठीमे। दोसर कोइ ओतऽ जाइ छलहुँ पंखामे तऽ ओम्हर से ओम्हर घुमा दै छलै, तऽ इहे इरा हिस्सीमे किश्ती पर जाके आ सरिया के पंखा अपन लऽ लेलहुँ हँ। अपन रहत तऽ जखन मोन हैत तखन जाके आनन्दित करब, अपन पंखा खोलिके आ सरिया के सुतब अपन। बाप रे बाप, की करब, जेहे हैत अपन धीरे धीरे अपन पाइ दैत रहब। आ नहि लीचू तऽ नींदे नहि होइ छलै, भरि भरि राति जगले रहै छलहुँ, छटपट छटपट करै छलहुँ, कतहु ठण्डा मिलत आ से कतहु नहि मिलै छलै। तहन लास्टमे जाके हम किश्ती पर जाके आ पंखा लेलहुँ हन। आब कोन टेंशन यऽ हमरा, आ सरिया के पंखा लगेबै आ सरिया के चलेबै, गड़गड़ा के चलते अपन। माय गे my, गदैया गदैया, हो बा हो बा, मन तऽ करे है कतऽ जाउ नहि जाउ। हाँ गर्मी से मन व्याकुल यऽ, मन करे है कतौ पानि रहते नाली में, हाँ और वही में जाके बहिस जी का हम बैठती आ एना एना जे करतियै, हाँ तो देह से सारा गर्मी भागि जेतै। गदैया गदैया, मर से रहलो गर्मी से हम। हाँ। हे बुढ़ोबा। बुढ़बा कही के नहि तऽ एक नंबर के घट्टर है। हम गर्मी से घर में मरि रहल छी, आ 9 के पंखा जे है तकरो बुढ़बा हाफिए नहीं है। बुझ पड़े है जेना बुढ़बा सुति रहलै। गेदैया गेदैया केना घोड़ा जे खाइ हियलै। दुनिया में अजीब अजीब तरह के लोग छै। देखो तो छुए छियै तऽ हंसै है लेकिन उठे नहीं। एकर मतलब बुढ़बा के नींद जतने है। हाँ सुतल है बुढ़बा। यह मौका है पंखा छीना के। ए, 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 खबरदार जे पंखा छिलाता कह देलिया। गेदैया गेदैया ई कोन सुतनाइ भेलै? सुतलो छी आ उठलो छी। आँय बुझ पड़ै बुढ़बा ई पंखा नहि देत हमरा। देखै छह आँय जेना ग्रीस तेल खत्म भऽ गेल है तहिना कनि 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 पंखा डोला रहल है। आब हम की करू? पूरा देह में हमरा घमौरी भऽ गेल गर्मी से, घर में सड़ैत रहै छी ना। लेकिन जब तक नहेबे नहीं तब तक मन हमर शांत नहीं होते। लेकिन नहाओ कतऽ? अपना जे टुटला फटला एगो कलो छल बाड़ी में सेहो तऽ सूखि गेलै, सेहो सूखि गेलै। तब तक ने गर्मी पड़ै छै से दमकल में जे नहेबै तऽ आहा बड़ा आनंद अयतै। हाँ बड़ा नीक लगतै ठंडा ठंडा पानी से नहाय में, बड़ा नीक लगतै। लेकिन एहि समय दमकल केकर चलैत होतै? छोरा एगो पंखा खरीद लेलक आ पंखा लगा के सुतल रहैया आ एको रति चाँकि छै कि बाबू साग सब्जी पटबै है, कनि जाइ छियै कनि पाइप हे पकड़ि लेबै, कनि देखे लेबै केम्हर की पानि जेतै नहि जेतै। 1 लाख रुपैआ लागल हन समरसेबुल गड़बैमे। आँय एहि दुआरे गड़ेलहुँ समरसेबुल, साग सब्जी सब रोपै छी बाड़ी झाड़ीमे। आँय तऽ पटबैमे आसानी रहत, बिना पानिके तऽ नहि साग सब्जी भऽ जेतै। बैसाख जेठमे ततेक नहि रौदी भऽ जाइ छै, जमीन सुखैत रहै छै, ददारि फाटैत रहै छै, आ ओहिमे पानि नहि दियौ तऽ साग सब्जी सब भेबे नहि करतै। प्याजमे पानि छोड़ि देलियै, बचि गेलै हैया कद्दू, आ एम्हर देखक भिंडी बचि गेल है। देखै छक पानि बेतरे, देखै छक जरै छै जमीन, जरै छै भिंडी सब, गाछ सब सुखा रहल छै। आँय ओहिमे पानि से पटा दै छियै एकदम बढ़िआँ से, पानि खोलि देलियै हन, अपन चलै जाइ छै 2 घंटा, 2 घंटा चलै दै छियै। कनि इएह सबके घास सबके, घास सबके कमा दै छियै। छौड़ाके एना कऽ के कहलहुँ कि अइहा बौआ रौ, से नहि आयल। आइ घर पर की करैत हैत नहि करैत हैत से नहि जानि। आहाहाहाहा, तते गर्मी छै से पसीना से हमरा गैर सड़ि गेल छलै, तऽ की करू हवा लगा रहल छी। किस्ती पर हम पंखा अनलहुँ हन, नहि आनि तू तऽ पूरा शरीर में हमरा फोका फोका भऽ जेतै गर्मी से। आहाहाहा, भीतर भीतर कते ठंडा बुझा रहल छै। झाइए जलनौते में हम उड़ि रहल छी। गैर में हवा लग, गैर में। आहाहाहा, कते आनंदी ठंडा लागि रहल छै। तऽ एतै कनी देर पड़ि रहै छी, भरि राति हम जगले छी, एकदम नींद हैत, गर्मी से नींद नहि होइ छलै। जय हो बाबा हरिहरनाथ, जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय हो बाबा कैलाशपति, हर हर रहे हर हर रहे। माय ये दीदी ई तक निमन से रगड़ू जेना कि बुझाइए पूरा देह सड़ गेल खुजली से। अहाँ के हम रगड़ दू, आ हमरा कोन रगड़ देते? हमरा ई अपने पूरा देह बुझाइए सब सब आइए खुजली से। करके हमरा रगड़ दिए, हमरा रगड़ दिए ये दिया दिन। अरे बाप रे बाप रे बाप, ये नी से ये ये नी मार। हाय हाय हटू खेलरी नहीं तर एना कहीं रगड़ल जाए। इन्ने घूम इन्ने घूम के मां के मां आप न भेले। आ अरे बाप रे बाप, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ये देख ले। अरे बाप रे बाप, गे मां के मां, लाओ यार ऐसे रख आगे मां। अरे ई नी लाव रे ये दिया आदमी। अरे बाप रे बाप, मुझे दिया हाथे तर चुलचुला है, मन करे कि कतो पर डूब कर रहती पानी में, पानी में डूब कर रहती। एना करू ना, चलू ना जाई छी देखे कि कोई पंखा होते ना वही में पड़ता। चलू ना देखे। अरे बाप रे बाप रे बाप, ये कतो वन बाध में ने हवा बहे के दे के दे यार, हवा जे बहतै तो सट सनी हम हवा के रोक के के दे के दे। ये चलो ये हमरा तो मन करी यही में ढेरो करते छै तो ये हमरो रख रे दिया ना, ये केतना ये दिया दे, ये हमरो रख रे दिया, रख लो ना। हां तुम्हें को ये दिया दनी। हां वो देखियो ना। गई माँ जाओ ओइ गर्मी में हवा लागे न त हम भैंसुर संगे सुइत रह जाए। भैंसुर रखती केना ओकरा साथे सुतबै ये? ये दूर जाओ, हमरा त गर्मी में हवा लगते त ससुर संगे सुते कहते त ससुर संगे सुइत रहबै। चलू चलू ये दियादनी, चलू। ये हमरा घर घुमाओ ना ये। हाय रुकू ना, ये पहले हमरा हवा लगावे देन। आप तक सुकून मिलल ये। ये दियादनी, हम तो कहै छी कि भोल भगवान भगवती के देते ये हमर साय रहते त केते नीक रहते। भरि दिन भरि रात पंखा में हमरा सुतै नहीं रहते। ये मां जाओ, के मां भैंसुर लागत एहन बात केला बोलै छी? हे हे जा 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 जा। ये दियादनी, जोर से बजबै न त उठ जाइत, आ उठ जाइत रहै नहीं देत, भगा देत। हाँ। जोर से नहीं बाजू ना। चलो यही में अपने सुकून से मजा ले छी। ये दियादनी, एगो बात कहू? हाँ। सुते में त बड़ा दिक्कत होई। ये न कोनो न बेचट्टा के उनी करी धो दै छी, अपना दुन गोटा न हवा में सुतम की। हाँ, ठीक छै, चल। पकड़ो हाथ गो। ए आराम से, आराम से दियादनी पकड़ो। आराम से। अरे पकड़ू ना जल्दी। ये बेचट्टा कते भारी छै ये। ये दियादनी, अथी था रा बजर कस रा बजर। अरे बाप रे, ये वो ना हो के सुतू ना। हाँ, तो अपने ये दियादनी, दियादनी आ आ बज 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 बज। ये दियादनी, ये दियादनी। आइए। ये हो करो ना कनकौनी। अरे आ केना करै छियै? ई निमन से सुतू ना। बाप रे बाप, हमरा बड़ा गरम लगे। आ आ बुझा ठंडा कुली कुली। आ ओना बड गरम लगे, जेना कि अहीं के गरम लगे। आ ये देखैलियै हम ना अहाँ के, कि अहाँ त नहीं देखैलियै। आ माय के माय, आ आ आ आब जाके हमर दिए बुझा ठंडा ठंडा कुरकुर। बम भोले क्लासपति सरिया के आब भांग खेबै आ चाह पीबै आ मूड बनि जेतै। तुरी के हम तक चौकी पर सुतल छलहुँ, आ तो के दऽ देलक चबूतरा पर से नहि के आय। तोरी बहिनी, पंखा खरीदने छी अपना ले आ मौगी सब सरिया के प्रेम से सुतल जा, ठंडा रहल या। एना बुझाइ छै संगे खरीद के देलकै हँ। हैं, अखने एकरा सबके देखबै छी अखने। बजल गिरलै। हैं, हम अपना ला पंखा खरीदने छलहुँ आ सुतबै अहाँ? गिदे गिदे, हम सब तऽ घरे सुतल छलियै, ये तऽ केना चलि एलियै नहि जानै छियै हम सब। अहाँ सब के खेल खेलाबै छी, हमरा सिखबै छी अथी। हैं, भागै छी तऽ भागै छी। अहाँ अपना ओ भाईजी, खोर बना के भाईजी, कहियो भाईजी सुनथिन की देता पंखा? ओ, हैं, आइ हमरा पंखा भेलू भाईजी, सुतै ले। घर वाला नहि खरीद देलकै तऽ की हो गेलै? ई तऽ गाँवे के छथुन ने। गाँव के छी। भागलू कि नहि भागलू? बाबू ये दिया भागै छी कि नहि भागै छी? बाप रे बाप, खोर बना के कहतै पंखा खरीद दै लए से नहि होइतै, आ हमरा आबै के उठा के दऽ देलक चबूतरा पर आ सरिया के ओ अपने सुति रहल। अकरे सबके काम छै, दोसर के काम नहि छै। बुझहक तऽ अकरे सब दुआरे हम पंखा खरीदलहुँ हन कि अपना सुख दुआरे हम पंखा खरीदलहुँ हन? पूरा बौआ गेलियै, लेकिन कतौ नहि दमकल चलै छै जे हम नहाइतो आ मन के ठंडाइतो। आब की करू हम, कहाँ जा? एक काम करै छी, यहाँ चौकी पर सुति रहै छी। अरे यार, अहाँ सबके देखै नहि। हाँ गे माय, गे माय। आइए ये बहिन, अहाँ सारे से लऽ के कतऽ बौआइ छी? नहा जाइ छथिन। अरे हाँ, ओ कोई दिन से ना नहायने छथिन। अच्छा फलार कम बनो। अरे दिन में 3 बेर नहाय छी तो संतोष नहीं होइए तब तक ने। गर्मी से कुछ कह के नहीं, मर से लो गर्मी से। ये बहिन, कथी कहिए, गर्मी से तो हमरो सबके हालत खराब है। पता ये बहिन, ये उ झूनालाल भाईजी नहीं छथिन, उनके पंखा तर कनका जाके सुति रहल ये। ये हम दूध कार के न भगैला कोता पर से, जे किछु कही के नहीं, पहिने लेके खेत नहीं तऽ भागते भागते हमरा पतन पड़ल ये बहिन। माय गे माय। हाँ। लेकिन अब हम कतौ जाके नहाउ, जब तक नहेबै तब तक मन शांत नहीं होत। तक बौआ गेलियै, केकरो दमकल नहीं चले। हमरो नहाय के मन करिए दियादनी, दमकल जल्दी केना उपाय लगाउ ना। दमकल में नहबै से? अरे दमकल में ठंडा ठंडा पानी निकले है, बेसी तोर से निकले है ना, बेसी बेसी भुभुए त निक लगे नहाइत। हाँ, याद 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 आयल हमरा। की? ओ चुनालाल बुढ़वा नहि छै? हाँ। ओकरे खेत में दमकल चलै छै। हाँ, चुनलाल बुढ़वा के खेत में दमकल चले? हाँ। कहाँ चले छै पानी पड़ै छलै खेत में। के कते बेवकूफ छी हम सब तेर बुआ गेलियै हाय आ घर के बगल के नहीं देखलियै ये हमहूँ की तकै छी चलू ना तीनू दियादनी ओतै नहाय छी ठंडा ठंडा पानी में बड़ा मजा आयते नहाय में छप्पर छैया करबै चलू ना चलू चलू चलू। ये चौरापट्टी वाली छियै ये हमर छौड़ा के बो ऐ कतऽ छियै बाप के अल्हुआ 440 मारा नथुनिया पे गोली ठाई ठाई कहता कते देरसँ तकै छियै ऐ आ कतौ नहि देखै छियै हमरा अङ्गनामे सुतले छोड़ि देलक आइ हमर पुतहुआ कतऽ चलि गेलै कतऽ चलि गेलै तखनसँ हम तकै छियै एकटा गर्मीसँ हमरा हालत खराब भेल अछि मन होइए कि जते नुआ पेहने छी से उतारि कऽ फेक दियै आ कतौ जे कने पानि देखियै ताहिमे भचाक दऽ जा कऽ बैस रहियै बापके अल्हुआ आह गर्मीसँ लगैए कि पछुआरा लाल भऽ गेल आइ पछुआरा लाल भऽ गेल अछि मन होइए कोनो डॉक्टरसँ जे देखैतहुँ आँय रहि रहि कऽ जे हइ से खौत मारैए पाछासँ खौत मारैए आ ताहिमे हमर पुतहुआके कतहु पता नहि छै कतऽ तकिए कतऽ तकिए हे चरपट्टी वाली चाहे आइ जाकऽ हम भरि मन नहेबै। किया ये दियादनी, किया आइ जाकऽ भरि मन नहबै? कई दिन से नहि नहाइ छली से? अरे नहाय छलियै, लेकिन देखै छी कल में पानी अबै है ओते। आँय पिए ला भरियो एक बाल्टी तऽ कते घंटा लगै भरऽ में, ओते पानि एबे नहि करे है और कहाँ से एतै। दोसर बात आँय जो कल में पानि एतै से ओकर समरसेबुल खा जाइ छै। जगह जगह लोक समरसेबुल गिरा देने छै और एकटा समरसेबुल 10टा कल के खा जाइ छै। ओ सही कहलियै ये दियादनी, हमरो कल में एतबे एतबे पानि आयत आ पहिले एखन बमा आबै छलै पानि भुबिया भुबिया कऽ, आब पता नहि की भऽ गेलै से पानिए नहि अबै छै। अरे छोड़ू ना, कल पर के नहा जेतै? आब अपना सब समरसेबुल देखे लेली, एही में रोज आके नहाइम। हाँ हाँ रोज रोज आके नहायब जेना सैह गरबा देना है ताहि दुआरे। आँय आइ कोना के नहायब से तऽ हमरा डर लगैया, कहीं अगर चुनल बुढ़बा देख लेलकै तब की करत? आँय अभी देखले है खुलि गेलै खुलि गेलै आदमी आइए देखे नहीं अब यहाँ है ये खुलि गेलै ये नहा गई दू दूटा नहा मन से। कते सुकून आबै है ठंडा ठंडा पानी बुझाइ है एसी है से ना। हाँ ये दिया हमर घुसकुना है बीच में बैठ के नहा ना ये हमरा तऽ लगबे न करै छी ओकरा से जे नहाय छी कनका घुसकुना मुली एहन धारा हम बाप चलम कहियो ना देखले छलियै, फर्स्ट चोटी देखलियै। हाय तऽ कनका आर हमर घुसकुना जुबै जुबै ये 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 बाबा हां अगर आई भूरा के बंद कर दियो तो ई पोखरी जी का बन जेतै। हां बंद करब बंद कर। बड़ा निक लगते ना हाय भाई ये। आब तक हमरा दिल के सुकून मिलक ये दीदी। ये आदमी पानी कम गेलै ये, पानी कम गेलै कहाँ अबै? आब भरतै ये भरतै दीदी, या भरे है ये छोरा पटेल अरे वहाँ पानी नहीं गिरे छी, कहाँ गिरे छी? अरे सबटा से गिरतै। 10 दिन के बदले एक दिन नहा ले छी। हटू ना, गर्मी में आते हैं भरतै ना तैमे छप्पर त अहाँके पौरे अभी आई है, हमरा पौरे अभी है, पानी भरबै तऽ पौरे। ये हमरा कोई नहीं नहा जाए, एगो वही सुत नहा जाए, वही सुत नहा। दीदी एना नहा के देह में बड मैल हवा छोड़ा दी। हाँ ये पीछे मर गया था। अहाँ हमर मल तो ना, हमहूँ अहाँके मल दे। अहाँ सुखू ना। ये ये कोन हम भैंसी छी? अरे आई भैंसिया लेखा नहाय छै किए दिया? जब तक सब पीछे पीछे हम नहा लै छियै तब पानी भरले ना, पानी भरले ना, देखै छियै सगरे पानी भरि गेलै। आब हमरा देह के ठंडा मिल गेल। हाय बाप रे बाप, काय दिन पर हम केस के धोलिए ग शैम्पू लगा ये, काय दिन पर केस धोलिए ग। कना मुँह में साबुन लगा लै छी। उजर हो जाए। मुँह में लगा लियो, देह में लगा लियो, जहाँ जहाँ न होया तहु तहु लगा लियो। हम लोग का शैम्पू दिया नहीं है दूर जाओ। हाँ? फेंक देली तब बजै छियै। गेल गेल जाइ ले केते जरन तऽ छी मांगली तऽ नहि देली आ जाइ चोर मांगे ले जाइ छै चोरा पटेल सब अपने से निकाल कऽ दे घर से लेके आउ। हाँ, शैम्पू अरे हमरा नहि छलै देखलियै ने अपना सब बौआ छलियै हवा लागी कि मरते एहि वाला से नहा लो। तऽ दूर जाउ हम एहि वला से करा ना ओहे नहा लियौ। हम तऽ नहा लै छी की करू। आइ खाना खबै चाहे नहि खबै आराम से ठंडा हो के मन के सुकून मिले है ना होय दिया लगे एही में जब बैठल रहती। हाँ, अहिना ना भैंस सब रहे बैठल सुबह का। एना करै छी आगू अपना भैंसियो के लाके एहिमे धो देब। अरे सुतना भैंसी वाली कही के हमरा पूछ ले। ये है हमरा नहीं लगे है हमरा पानी देह पर नहीं गिरे हमरा पानी देह पर नहीं गिरे है। नीचा नहीं आ ना, नीचा नहीं आ ना। ये स्विमिंग पूल में जाय के जरूरी नहीं कोनो स्विमिंग पूल के काम छै। एकरे ने स्विमिंग पूल कहै छै ये दियादनी। और नहीं तो की पानी वाला तक ना कहै है। हमरा केस के स्टेप भए गेलै। रे हमरा चेक करे दू ना केस के ता तो काम कऽ लू तनिका अहाँ कऽ लू। हम स्टेज पर स्टेज पर छी। हां अपने स्टेज पर जाओ। मारे ना हाथ लगाबी। निक लगैये ये दियादनी। एहन पानी में मन करे कथी करे के बताया नहीं कहत रहे छोरा छोरी गबैत रहे। तो मोहब्बत बरसा देना तू सावन आया है मेरे मेरे मिलने का मौसम आया है। ये दियादनी ये दियादनी एगो बरसा जे होइत रहै फिल्म में देखैत रहै छी हीरोइन के कनि चप्पर चप्पर कऽ के नहाइत रहै छै। अहाँ के हीरो तऽ नहीं यो जे हीरो हीरोइन के याद अरे करै। कोनो बात नहीं हमर हीरो नहीं है तऽ जाई पानी में। 4 महीने में बरखा के दिन में बरखा के दिनवा में भीगे बदनवा भीगे ना भीगे ना हम बदनवा गोरी तोरे बिनवा बनाई देब। पूरा रास्ता खोजैत एलियै हन पाइप कतौ नहि छलै खुलल। आइ कतऽ से पाइप मरायल है। आइ रौ बा आइ रौ बा ई तऽ समरसेबुल वाला में से खोले देने है पाइप के। आई के खोलने है देखिए। ताहि दुआरे भैंसिया तऽ और गज मारि कऽ बैठल रहै है पानी में ये कते ठंडा लगै है। हराउ तोरी के दकहा कमौगी सबके आई टोला पर का मौगी सब आबै है आ समरसेबुल में बैठ जाइया आब नहाइत रहैया उमकैत रहैया। अखन के हम एकरा के ये दियादनी हम रात में नहीं जेबै घरे महीना सुतल रहबै तऽ नींद हमरा एतै आबै। सही बात छै हमरा। हमहूँ एतै सुति रहबै। तऽ कोइ बात नहि, आओ ना। बंद कर। ए मौगी खलकड़ी सब तोरा सबके के कहलकौ ओहि समरसेबुल के पाइप खोलि के आ तकर बाद तू सब उमकैला एहिमे के कहलकौ? के कहलकौ? ओकर स्याह के छै। हम नहि। ई बुढ़बा स्याह लगतै जे एलै हन हमरा समरसेबुल में नहाइ जा। आइ जे हम स्याह सब लगबौ। नहाइयो ले जा गेलियै हम ना फंसा दे लबरी फुसियाई में। हमर स्याह नहि ओकर स्याह। नहि एकर स्याह। ओ नहि ओकर स्याह। नहीं नहीं हम तीनों के स्याह बन जाबा। तीनों के स्याह? तीनों के स्याह बन जाबा। नहीं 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 घंटिया के पुतौ घंटिया के पुतौ तो और बहिस के घंटिया के पुतौ कोई बात नहीं वो दिन भागले त भागले एगो चोर त पकड़े ले ना 3 गो में से एगो चोर पकड़े ले। हम चोर? हम खेती पटबै छलहुँ साग साग सब्जी सब पटबै छलहुँ आ तब तू एहिमे से पाइप खोलि देलहक आ तब उमकै लगलहक तीनू आबि के। ओ मकलक आ तू की छिकै तू बैठल छलह। हम चुपचाप देख देख त मोरी के जाम कऽ देलक। ई बुझक त आहिरो बा देखा केना भुबिया के पानि भागि रहल छै। हाँ कते पानि लगा देने छला त एके देर में हमर सबटा सब्जी वाला बाड़ी पटि जाइ छै आ से देख या या काट कर चला उठा उठा नहि तोरा। हमरा से हाँ तोरा से तोरा से जुर्माना लेबो की बुझै छक किया काज करै छक तोरे दुआरे हम समस्तीपुर करेने छी तोरे दुआरे समस्तीपुर कहाँ करै छियै ओ दुनू मौगी तऽ भागल अहाँ पकड़ेलहुँ अब अहें से सबटा ओल चुकायब चलू आइ चलू आइ घंटिया के हम कहै छियै कहलन काका अगर हमर ससुर के कहथिन त हमर ससुर हमरा से के कह देत आ हमरा से के कह देत त हम ओला फंस जेबै अगर हम फंसलियै त हम हिनका फंसा देबन सीताराम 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 आ हिनका फंसेबै त ई कतौ के नहि रहथिन हाय हाय केहन बात करे छ सही कहै छियै। उ त मजबूरे ने तोरा हाथ पकड़ लेलिया हाय हम तोरा हाथ किया पकड़ब हम तोरा किया कुछ कहब हाय आई हमरा समरसेबुल में नहाय ले लगते ना हम तोरा कहलियो हाय, देखथिन अगर नहीं चाहे छथिन फंसेला भलमानसी के काज है त हमरा 5 मिनट और नहाय देथिन समर त ठीक छै हमहूँ फंसै लेल तैयार छी चलाबा फंसाबा ना। फंसाबा हाँ जुआनी में आनैते क्या बेर हमरा पर पंचायती बैठल छै आ जुर्माना भरने छियै एक बेर और बुढ़ारी में हम जुर्माना भरि देबै चला आई घंटिया से जुर्माना हाँ, बेटी पुतोह के इएह लक्षण होइ छै आँय आ कि घर छोड़ि कऽ चलि जाय कहबो नहि करी कह मरद भऽ कऽ आटा सनलहुँ हेँ रोटी बेल रहल छी आ हमर पुतोह कतऽ गेलै से नहि जानि सौँसे तकलियै कतहु नहि भेटलै की करब भूख लागल छल तऽ आटा सनलहुँ हेँ रोटी पका रहल छी आ पता नहि कतऽ हमरा होइए नैहर तऽ नहि चलि गेलै भाइके नैहर तऽ नहि चलि गेलै अबै छै छौड़ाके सभटा बात कहबै कहबै रे बौआ आब कनियाके लऽ जाउ अपना संगे हमरा बुते नहि रहतौ एहिठाम एहिठाम नहि आ रहतौ घंटिया छै घंटिया ये पुतोह के चाय छी चाय सिखेने छी हाँ ये सिखेने छी कि दोसर के समरसेबुल में जाके आ नहैया खूब मुँह है हाँ ये का सिखेने छी रे हे बाहर निकाल तू पहिले बाहर निकाल मगिया हा नहीं तनी अपने मौगी के कहबै चूल्हा नंग रोटी बेलै छै आ पुतोह के भेज दै छी जो दोसरा के समरसेबुल में बैठ के आय, उमक आय, है आय, आय, चुनालाल भाई चुनालाल भाई बात की छै बात की छै से कहू ना रो भाई हमरा से पूछे है बात की है हाँ? अरे पुतौ तोहर हमरा समरसेबुल में जाके नहाय छलो खूब उमैक रहल छलो हाँ? की समरसेबुल में बिल नहीं लागै छै बिजली बिल नहीं लागै छै रौ हाँ? यानी तोरा आइ हम साग सब्जी पटबै छलहुँ से पाइप खोलि के आ निकालि के फेंक देलक आ ई सब तीन गो मौगी मिल के उमैक रहल छल ओहि समरसेबुल से। यानी तोरा समरसेबुल में जाकर नहाय छला हाँ हे भगवान हे भगवान हे दिनकर दीनानाथ हे हमरा उठाला उठाला हमरा हो भाई की कहबा की कहबा हमरा बिना पूछने अंगना से निकलि गेलै बुझला तऽ हिनका किया पुछिए हम किया पुछिए आँय घर में एकटा पंखा नहि लगायल होइ छै जेहो नंटे के हाथ पंखा अपने लऽ के होकैत रहै छै तऽ आँय आ हम गर्मी से मर रहै छी घर में आँय तऽ की करू जाउ दोसर के समर से नहाय ले बड़ा तोरा पुतोह के गर्मी लागै छौ एगो पंखा आनि दहक नहि तऽ एसी एतऽ एहि टाट वाला घर में एसी लगा दहक नहीं, नहीं। आ समरसेबुल बीचे आंगन में के गड़ा दहक ताकि ओहिमे उमकता खूबे नहीं यहाँ एगो बात जुर्माना तोरा हम बान्हि देबऽ जुर्माना हे हम कहै छियै मनुख छै ने हमहूँ तऽ मनुखे छै हमरा नहि गर्मी लगै छै भैंस छै भैंस छै कि सुगर छै आय कहलकै जे आब तोरा दुनू ससुर पुतोह के मैटर हा हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं हमर जुर्माना दह दह बाप बिजली बिल जते उठल हम तते रुपया ला। अरे कथी के जुर्माना अगर कहीं नहाय ले तऽ हाय समर से हाय पानी चुप रहा चुप रहा बाजत कनिकबो लाज नहि होइ छनि काल्हिके उल्टे चोरी उल्टे सीना जोरी करै छनि देखियौ भाइ भाइ दुनू आदमी तऽ बचपनके सङ्गी भेलहुँ आँय अहाँके एक अलग धन्धा अछि हमर अलग धन्धा अछि कहलहुँ जे दण्ड जुर्माना हैत से हम देब बुझलियै की करबै ठीक छै तोरे बोली विचार पर छोड़ि रहल छियै नहीं तऽ एते खाल तांडव मचा दैतियै पूरा टोला पर तांडव पंचायती बैठा दैतियै उ तऽ धान तोहर पुतौ छला ताहि दुआरे तोरा अंगना तक आइल छौड़ा आबै छै सबटा बात हम जाइ छी। जा हम जाइ छी समझा लिअ पुतौ जा, के गलती भऽ गेल। आइ के बाद हमरा समरसेबुल में नहीं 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 जा नहीं हाँ, जा जा रहल छी जा जा रहल छी बुझियौ तऽ यौ दर्शक बंधु अहीं सब कहियौ तऽ एहन कोन चालि छिचा यौ हँ आइ समरसेबुल गड़ेने छै तऽ हम अपना सुखे नहि गड़ेने छियै यौ कि भाई टोला के लोग के लिए गड़ेने छी हँ ओहिमे बिजली बिल नहि लागै छै हँ आ तब की करत टोला पर का मौगी सब जाके ओहिमे नहाइत रहत हँ बच्चा सब जाके खोलि देत आ नहाइत रहत आब कहियौ तऽ एना करैके चाही एना उछना दैके चाही एना किनो नहि दैके चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे एहन गलती तीनू मौगी केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कतबो गर्मी रहै तऽ घरमे एगो पंखा लगवा लिअ सएहके कहिके लेकिन दोसरके दरवाजा पर कखनो नहि जायल करू।